ओठगन कए लै छियै तब जा कऽ बाल बच्चाके उठेबै। पहिले ओठगन कए लै छियै। कतेक लफड़ा छै ई पाबनिमे कि की सब पंडित बत। ए यो, पंडित जी के पुछलियै रहे? पंडित जी के पुछलियै ने। हाँ। पंडित जी कहलकै सोमवार के लाही आ मंगलवार के उपास। हाँ। आ बुध के पारण। पारण। की की सब होइ छै पूजा में जितिया में, पता नहीं चले। पंडित जी इएह बतेलक, तब भए सकै छै जे सोमवार के लाही हेतै आ मंगल के उपवास, बुध के पारण ने। तऽ जितिया छियै तऽ फेर जितिया के सर सामान लाबबै की? लाबे नहि पड़तै तब, काल्हे तऽ छियै यौ। काल्हे छियै? तब। तब काल्हे छियै, तब तऽ हमरा आननाइ जरूरी छै। तब आइए ने लाबबै। लाबे पड़तै कि नहि? लाबबै तऽ केना हेतै? तब। आ हे यौ, ई जितिया कथी लए करै छै? जितिया कथी लए करै छै? बाल बच्चा लए करै छै जितिया, कि बाल बच्चा स्वस्थ रहतै, बढ़िआँ रहतै, सुनलियै? तें से करै छै जितिया। ओ, तब जितिया करनाइ बहुत जरूरी छै तब। बहुत जरूरी छै कि नहि? नहि करतै तऽ केना बाल बच्चा बढ़िआँ से रहतै? तऽ जितिया तऽ करैए लए पड़तै। आ आ की सब लाबऽ पड़तै एहिमे? जितियामे की सब लाबै लए पड़तै? या दही ला लगबै लए पड़तै, दूध लाबि कऽ, आ चूड़ा, खाजा आ छेना आ यहाँके केला लागत। ई सब कुछ लाबै लए पड़तै जितियामे। ई सारा चीज के व्यवस्था करऽ हाँ, पड़तै सब ने? कुछ व्यवस्था करै लए पड़तै। तऽ काल्हे छियै तऽ हम आइए व्यवस्था यहाँ कए लिअ। ठीके छै, हम लाबै लए जाइ छी। सुनलियै? हँ, लाबै लए बुझलियै। जाउ। हे यौ। हँ, बोलू। सब सामान लानि कऽ राखलहुँ। आनलियै आज? आ लेडीज सब बोलै रहे। हाँ। लेडीज सब बोले रहे अपना में, कहे रहे गंगा जी नहबे पड़े छै यौ। हाँ यौ, गंगा जी नहि नहेतै तऽ केना पाबनि करतै? नहबै लए तऽ पड़ै छै सहिएमे, लेकिन गंगा जी दूर छै, नाही कल्हे छै। वएह ने कहलियै, नजदीक में तऽ गंगा जी छै ने, तऽ एक काम नहि भए सकैया? कोन काम? अरे, बाल्टी में पानी भरि के। हाँ, वएह में गंगा जल दए देबै। हाँ। आ नहा लेबै। तब गंगा जल देबै बाल्टी में तऽ शुद्ध भए गेलै पानी। वएह करै लए पवित्र भए पड़तै। गेलै। हाँ, तब गंगो जी नहाबै लए जइयो तैयो शुद्ध है। गंगा गंगा जी लावले छै आ बाल्टी भरि कऽ पानी दए देब ओहिमे। ओठगन कए लै छियै, तब जा कऽ बाल बच्चाके उठेबै। पहिले ओठगन कए लै छियै। हे यौ। अरे, बच्चा सबके उठा ने दियौ, ओटघन नहि करता। हाँ यौ, उठा देना चाही। सब बाल बच्चा सब बोले रहे, कहे कि दही चूड़ा खेबै, केला खेबै, खाजा खेबै। आस लागल छै बच्चा सबके तीन उठा चार ने दियौ तब। तीन चारि दिन पहिले से कहि रहे। नहि उठेबै तऽ कहतै हमर मम्मी नहि उठेलक। उठबू, उठबू। हे गे, उठ। हे गे, उठ गे देवी, उठ। हे बीच सुमरन, उठ उठ उठ। अथी नहि खेबी? चूड़ा दही खाजा नहि खेबी? उठ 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 उठ। सबके बच्चा सब खेलकै। उठ उठ उठ। हे, खाजा खैया। उठ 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 उठ, खाजा खैया। उठ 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 उठ, हाँ। परसि कऽ दियौ, परसि कऽ। दै छियै परसि कऽ। हला, खा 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 बेटा, खा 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 खा। तऽ हमर बाल बच्चा अखनी सबके बाल बच्चा खैतियै, हमर बच्चा मुँह ताकतियै। हँ, उठा देलियै हम बाल बच्चा खाय लए।